बाप रे बाप, नाको दम कऽ कऽ राखि देलक, नाको दम। मन तऽ होइए केहन लाठी मारी ने। हैं, पुतहु छतै लऽ कऽ हम नहि किछु कहि रहल छियै तऽ माथ पर चढ़ि कऽ हगऽ लागल। मम्मी, ओतऽ पोसैलियै पलैलियै तऽ ओतऽ ओतऽ नहि जेबै अबै तऽ कतऽ जेबै? तऽ किया ने कहली मामाके नहि बियाह करै लए? हैं, कहिता कि बियाह नहि कर मामा, हम तोरे गाममे नंगटे नाचब। हैं? हमर नाना के मन खराब छै तऽ नहि जेबै। ए, तोरा मामा के बीमारी भेल छ, हैं, तऽ की करबहक? ओकरा लऽ कऽ जे छै हॉस्पिटल में भर्ती हेबह की? दिगासा एहिठाम करब। बुढ़वा आ बुढ़वा केना रहतै? ओहिठाम पोस हैं? फल देलकै, हमरा बियाह दान कऽ देलकै तऽ ओकरा सबके दै नहि नहि दिगासा बेटा करऽ के नहि जेबै। नहि बेटा के कहल में, नहि हमरा कहल में। छौड़ा फोन करैया हमरा, बाबू हमरो बात नहि मानैया, आइ की करियै? छोड़ि देतै तऽ है है। वएह तऽ कहलकै, वएह तऽ कहलकै कि जो ओ कहलकै? देख के चलि अइयै। ओ कहलकै? है, तकर मतलब हमरा सब छौड़ा झूठ बजै छै? हमर जनमल हमरा से झूठ बजतै? है? जब हमर साय के दिक्कत रहै छै तऽ हिनका ससुर के कोन दिक्कत छै? अच्छा, सैं के नहि, सैं के नहि दिक्कत छै। अरे बाप घर रे। पर चला, घर पर चला। रे बुढ़वा, बग पता कोरी फूट जाता। हाँ, फूट जेतै। कोरी रे नहि। ढंग मार देता। हाँ, फूटि जेतै। पेट हमरा में कछ भी भऽ जाता, देखिए तो। हाँ, कछबी भऽ जेतै ने। बढ़िया बढ़िया चीज दै छै अखने बना कऽ, से हमरा कछबी भऽ जेतै, कछबी भऽ कछबी भऽ जेतै, कछबी। हैं? मारब तारो आग लैया लगा देबो। हाँ। चल ना तू, एक दिन चल। जहरे दऽ देबो, देखिए तू। बाप रे, जतबे एकरा प्रेम करी, जतबे अथी करी, कनिया छै, पुतहु है, की खेबह? कनिया छै तऽ कनिया कतौ पुतहु नहि जेतै। सब दिन हाँ। ससुर के मुंह में हगैत रहतै बैस के। हाँ, अहीठाम रहतै, अहीठाम हगतै मुतै जेतै महीना में 4 बेर कऽ। आइ नाना के मन एहिठाम खराब, आइ रहतै। नानी के आ मन ससुर के खराब। मुंह में झड़ा फिरतै। चल भीतर चल न, भीतर चल, भीतर चल, भीतर चल न, भीतर चल। आने गू के तरुआ तैर दै छु, खाइए। गू के तैर देबऽ सेहो गू के खेबै। तरुआ तैर देबो। लेकिन मुतबो से पिए, मुतबो से पिए। जब हम बात नहीं मानबे तऽ वएह होतो, देख ले तू। मतलब और मार खा के छ जका रह। आ ससुर से तऽ ससुर जकाँ रह। हम ससुरे जकाँ हम छी। कोनो उड़ल नहीं जाइ छलियै मामा हैं? जाइ छलियै, मामा गाम जाइ छलियै। मामा का बिना पूछने है बर्दाश्त करै हे, छी बुढ़बा से बुझै छै। जहिया करेजा पर बैस गेलियौ ने, गान माय खून बोकरा देबू तोरा। हमरा? लेकिन छोड़ दै छियै ससुर बुझ के। हमरा? हाँ। बाप रे बाप, ए जेना एकर माय बाप आ एकर मामा जे छै से कते दूध पिया के पोसने छै। आब तू मार ने, तकरा बात चढ़ै छै। राखल है, देख, राखल है, ई राखल है। हाँ, देख। हैं? कोन ठीक राखल। घर से सामानो सब चोरा के लऽ जायत है, देखिए। तोरा बाप के करेजी छु। कपड़ा लत्ता छै। तोर उतरी रख दे छियौ पिंडा। हमर? पारतियौ। हमर उतरी? हाँ। हमरा से पहिने जे छै एहन चलि रहतऽ ने तऽ तोरा गरामे उतरी पड़ि जेतऽ। आ चलि जाउ अथिया पर। हाँ। अब कहिए छौड़ा बाप के हमरा गार। फोन करैया बाबू। अब बाप के गार खाइए। हैं? हम छौड़ा के पुछलियै, रे तू कहलियै मौगी के जाके लेल? कहलकै, बाबू की करियै, समझाबै समझाबै तऽ हम बताह भऽ गेलियै। एकेटा कहैया, हम घर छोड़ि कऽ चलि जेबै, हम अपने छी, अपने चलि जेबै। भीतर चल, भीतर, भीतर। अब खाइए बाप के गार, अब खाइए। रे बाप, घास बाहिनी सबटा सबटा घास हमर उखाड़ घास छील लेलकै। सुनत ने काका, हो जाइ छलियन, बुझलखिन? कथी ले के आ गाड़ीमे से झीक कऽ अनलखिन हँ आ मारैत पीटैत घर लऽ गेलखिन हँ, से बड़ नीक काम केलखिन हँ? से पहिले कहत, एको रत्ती हिनका दिमाग छनि कि नहि? बेटी पुतोहुमे अन्तर छै? हैं, जे मारलखिन लोक नहि हरे तऽ देखलियनि ने ओतऽ, ओतहि कहितियनि, लेकिन नहि कहलियनि जे इज्जत केलियनि जे ओतेक लोकमे ओहन मुँह पुरुखके एहन बात केना कहियै, से पहिले कहू। लेकिन काज तऽ छुछुन्नरवला करै छथिन। यानी बेटी पुतोह छुछुनर वाला काज जे करतै तऽ ओकरा की करतै? कहतै आरती उतारैत रहबै आ कहबै कि अहाँ छुछुनर वाला काज करैत रहू। अच्छा सुनो तऽ, आरती नहि उतारथिन, लेकिन मारलखिन हँ ओतऽ, मारि कऽ जे आनलखिन हँ से नीक भेलै? कोनो चीज लोक करै है तऽ घरमे करै छै जे केओ नहि देखै छै, ओहन बुझलखिन? पुतोह के मारे ओतऽ मारनाइ कम केलिए हैं, ओकरा तऽ सीधे ओहिठाम जे छै से मर्डर कऽ देतियै, मर्डर। मर्डर कऽ तऽ जेल चल चलि जेतथिन। चलि जेतै, चलि जेतै। घरवाली के जेनाहिते जहर आँय? खिया के काकी के मारने छथिन, हँ। तेनाहिते चाहलखिन एकरो ठीक मारि छै, देबै, तऽ सएह गेलियै- ने? गेल गेलियै। आँय? आँय? गाँव समाज बचा देलकनि ताहि दुआरे, गाँव बुझलखिन? समाज बचा देलकै। समाज बचा हिनके देलकनि। कहने जहर आँय? खिया देलियै। जहर नहि खिया देने हाँ, छथिन? पुतहु आँय? के किया मारै छियै? एहि चलते काकी मरि गेलै, नहि तऽ बुढ़िया अभिये ए, मरती है। बुढ़िया तऽ जान से अपने मारि मरतै। देलखिन। आ ओकरो चाहै छथिन हम जे मारि कहब दियै। जे तोही मारि आँय? देलक जहर दऽ कऽ हम तब? किया मारि देबै? हिनका कहला से कोई हम समाज कथी लए मारि पतिएतन। देबै? ई तऽ घर वाला रहथिन, हिनका जान पर रहन, ताहि दुआरे मारि देलखिन। बेटी पुतोह यदि बुझलखिन? गलत करतै ने हाँ। तऽ हमरा सन सन कोइ जे छै ने अहिना करतै। अच्छा, बुझला ने? एनाहिते करतै। ई गाँव समाज में अहिना करथिन। 10टा लोक हिनका बैठ कऽ पंचायती रे, बैठेतन हिनका हे। पर, बुझलखिन? जा ने पहिने। आँय? पहिने जा, पूरा गाम में जे छै ने। हम हँ। किया ढिढोरा पूरा पिटायल छै बेसी ढिढोरा, बेसी बुझलखिन? चिंता तोरा छ ने? हँ, नहि, सब अखन निकललखिन हँ कि नहि, सब हिनका एतबे बात कहतन। हमरा? बुझलखिन? हँ, हँ, सब बैठा एतबे बात देतै। कहतन। ए, गोली बाप बंदूक रे, से उड़ा देतै। ससुर छथिन कि सब से। जल्लाद छथिन ई, से पहिले जल्लाद। कहत ने, छेबे ओहन ओहन करथिन। पुतोह के लेल आँय? जल्लाद। एहन एहन हे, पुतोह के लेल बेटा जल्लाद। नया धर्म समझेलकै। के पता नहि छनि बेटा एको रत्ती। समझेलकै नहि जाके नहि, लेल। बेटा हैं? समझेलकै। नहि हम समझेलकै कहलियै तऽ नहि। सुहरदा से घर नहि लऽ जा सकै छलखिन, मारे के घर लऽ जा सकै तऽ छलखिन। जैतै तखन ने। नहि, नहि, आँय? ओतऽ बैठ कनि रहल हे, छलै। कनि हमहूँ पाँच मिनट देखने रहि कऽ छलियै। देखब ने हमरा हम पुतोह लग। देखलियै ने, बुझलखिन जे केना देखलियै केना ने। अनलखिन से, केना इएह छड़ी तऽ हे। छियै ने, एहिसँ पिटलखिन हँ पकड़ि कऽ। तोरे सन सन आदमी बुझलखिन? दोसर के बेटी पुतोह के बिगाड़ै छै। नहि, हिनका बुझला सन ने? सन ससुर लोक के सुधारै छै डंटा से हँ। मारि कऽ। लाज शरम कहलकै, नहि होइ छनि हमरा एको कथी रत्ती के से? लाज किया शरम? लाज हेतनि? हे, सही बात अपना छै। झाँक ने। जल्लाद हे, के कहू, अपना किया झाँक ने। झाँकब हम? हम हे, टेढ़ छी की जे की हम होइ छ झाँकब? घर में? टेढ़ छी मुँह जे खोलबै झाँकब। छ? कथी मुँह खोलबै हे? छ? अपन मुँह खोलू ग, बुझलियै? लाज शरम हेबे नहि करतै। हेलो, हाँ बाज। गे मौसी, निकलि गेल छलियै एतऽ से, कतऽ पहुँचबौ? कतौ नहि पहुँचलियै, घरे पर छियौ। इंतजार किया करबै? नहि कर। किया नहि कानू, किया नहि कानू? जहन घरमे बियाह दान करवा देलकै मामा मामी तऽ भोगौक ने, भोगौक। रोड पर से मारैत लायल बुढ़वा मर्दबा हमरा। देखियौ, देखियौ, बैस कऽ हैया कनिते छी। बुढ़वा हमरा मारैत रहल, हमरा टेम्पू में से उतार लेलक। अखने हम लड़लियै आ हन गाँव में बुढ़बा सँ, हमरा ओ मारैत कानै छै बैस लेलक कऽ। बैसल। आँय? हाँ, नहीं आब आब कही मामा मामी के जेन घर में कह देलकै ना, हम डूब धस गेलियो, मरि गेलियो। आइ के बाद हम तोरा सब ला मरि गेल छियो, रख। ककर फोन छलै? कोन मामा मामी के? सब पहुंचल छी ओतऽ। नाना के तबियत खराब छै ने। हाँ। तऽ मामा गाम में सब पहुंचल छी। मौसी फोन केने छलैया, कतऽ पहुंचलै, कतऽ पहुंचबौ? देखियौ, हम देखने छली, बुझलियै, बस स्टैंडमे जे अहाँ दुनू छलियै, ससुर पीटै छलै पकड़ि कऽ, अहाँ कनै छलहुँ, तऽ हमहूँ नैहरासँ आबै छलहुँ, हम देखलहुँ, लेकिन तखन नहि गेलहुँ छोड़बै लए जे बुढ़वा अहाँके छोड़ि कऽ हमरे धऽ लैत, बुझलियै? तऽ ताहि दुआरे हम नहि गेलियै। एखनो लड़ाइ केलथि हँ ओएह लए। कहलियै हन जे हमरा की कहै छै, मारबै नहि, पिटबै नहि। कहलियै काकी के दुआरे जहर खिया आइ तक हमर घर वाला एक थप्पड़ हमरा नहीं मारलक, आ ई बुढ़वा मर्दबा दे गिरा दे ना, तेल सुरूरो के बदले टांगे नहीं देबो, देखिए न तो। गुहक पोत पर छोड़ देबो हन ओहन के, आ पड़ल रहतै आ चिचियाइत रहतै। हमरा बुझलियै? ओतऽ से मारैत आयल, मारे टेम्पू स्टैंड में के लोक सब हंसै छल, आ रोड पर जे मंदिर पर रहलै मनसा सब बैठल, से तऽ अलगे हंसैत रहलै कि देखी ने पुतोह के मारी। सब तऽ तोरे थूक धरे चलू रे। पूरा गाम के लोक कहै हम छै तऽ तोरे थूक थूक झरे चलू आ छी छी करे चलू। अरे हमरा पूरा गाम के लोक कहै छै जे की कहै छै, घंटी बुढ़वा जे ई काम केलकै हन से ठीक काम नहि केलकै हन। आ वएह जे हम कहलियै हन तऽ हमरा की कहै छै, तोहे अपना घर लऽ जा ने उठा कऽ। हम किया लऽ जइयै अपना घरे से? कहू तऽ पहिले लोक उचित उचित अहीं बीच कहियौ लोकके दीदी, कहतै तऽ। अहीं कहियौ दीदी, हमर मामा मामी नाना नानी पोस पाल के हमरा बियाह कऽ देलकै। आँय, हम बहुते भाई बहन रहियै, तऽ कहै छी गरीबी रही घरमे, तऽ हमरा दुनू बहिनके पोस के हमरा दीदीके हमरा बियाह कऽ देलकै, तऽ ओतऽ नैहरा से ज्यादा हमरा ओतै आन जान होइ छै, सबके बुझल छी ने। तऽ आ ममहर नाना मे के लोक हमरा रहै छै तऽ नाना नानी लोक के चाहै छै। आ नाना के आँय? किडनी के ऑपरेशन भेल छै, ओहि किडनी के ऑपरेशन में सब ओतऽ जुटल छी देखऽ लागी। हम नहीं जइयै, सुख में जाइ छलियै भोरे भोरे आनऽ ला, आई मसूरी रे, खेसारी रे, सब किछो रे। आ कहै छै एखन दुख में हम नहीं जीती गासा करे ला। घर ई वाला बोहन कहने छलै पोता जाय हमरा लए। मारलक, हमर इज्जत लऽ घर गेल। वाला कहने छलै जाय लए। हाँ, कहलकै आ जो। बुढ़बा कहै जे नहि, नहि कहने ए, छलै जाय ओकरे लए। कहने। आँय? अहीं कहियौ ने दीदी, घर बना के भैया रहला, भैया न कहैत रहल किछो करऽ ला तऽ अहाँ करै छलियै? केना कऽ लेबै अपने आँय? मने? गार्जियन जे कहथिन से ने करबै, से ने से करतै। पहिले कहू ने। तऽ बिना गार्जियन से आँय? पूछले हम चलि जैतियै? नहि, वएह कहलियै हन तऽ कहै छै तोरा कहने, तू देखने अपन छलहक? गलती, अपन गलती आँय? कोनो कहै छै? कने मारि की देलियै, सौंसे गाममे थू-थू भेल अछि। हैं? कोन अन्याय केलियै हम? हैं? अरे अपना बेटी पुतोहके तऽ सब ने समझाबै छै। तऽ खराब गेलै से कहू पहिले। देखियौ। आँय? से खराब गेलै? हे देखियौ, देखियौ। लै लै, आइ देखियौ एलखिन। आ सुनत काका एम्हर आबो ता दिमाग ठंडा कऽ कऽ सोचथुन बुझलखिन कनि अहाँ पुत्र भऽ कऽ नहि बोलै नहि छह हमरा पुतोह के कान भरै लए आयल हक हँ देखियौ, कान भरै छै सुनो कान भरै छै एकटा बात सुनो तऽ कान भरै लए हम नहि एलियै ने बुझलखिन समझाबै लए एलियै ने हिनको समझा रहल छियनि जे गेबे जे केलै तऽ कोनो जुलुम नहि भऽ गेलै बुझलखिन गलती केलथि आइ कतहु डूबि धसि जेतनि पोखरि इनारके धसि जेतनि फांसी लगा लेतन जहर खा लेतन तऽ कते बड़का कलंक हेतन से ए, कहत कनिया, पहिले। हमरा कह, आँय? एकटा बात कह। सुनत अगर जे मौसी के काम छलै कि ककर कथी छलै नाना के ऑपरेशन भेल ओ छै अथी नाना के ऑपरेशन भेल छलै अरे सुनत ना हमर बात नहि, नहि, पहिने सुनऽ सुनत ना। पहिले हिनकर बात हम सुनै छी तऽ एकरो लेने जीतथिन आ अपनो समधियान चलि जेतै से हमरा पता रहतै तखन ने हमरा है की? हमरा कतौ से पता चलतै तखन कहने ने। छलियै तऽ हिनका नहि पता छलनि या वो मानै हमरा छलै हमरा कोनो खबर नहि अच्छा। हाँ, घर के गार्जियन हमर पुतोहु नहि तऽ ई अहाँ आँय? गलती काज केने छलियै बुझलियै ने बुढ़बे के हमसब गलती हमरा झगड़ा कोन करै छै? छियै। कहली बाबू जेबे नहि करथिन तऽ हम आँय? असगर जाके दिगासा कऽ के चलि अबै छी बुझियौ तऽ नहि तऽ बुढ़बा के संगे खेला ने नेने गेलियै तब अखन तऽ ओ गलती महसूस करै छथिन कि नहि सबसँ करै छथिन? पहिने हमरा खबर अयतै आ कि हमरा ई भऽ गेल हँ हम हॉस्पिटलमे भर्ती छी एक रत्ती कनियाँके भेज ओ दियौ एहन एहन हाँ। एहन एहन दिन मे तऽ फोन करके बजबै छै तऽ लोक हम जे छै से अपने लऽ कऽ जैतियै हँ हँ तऽ कहै आइरो छथिन बा, हम अपने हमरा लऽ कऽ जैतियै। एक दिन का बात रहै तब ने ई तते हमरासँ झूठ बाजि बाजि के जाइत रहै छै जे हमरा आब एकरा बात पर कोनो भरोसे नहि रहल कनि फेर बुढ़बा झूठे बजै छै भरोसा जे फेर काका नहि झूठे एगो बजै चीज सुनत ने आँय? भरोसा जे नहि करथिन तऽ पुतोहु छियनि ककरा पर भरोसा करथिन भरोसा तऽ छौड़ा करऽ के पड़तनि छौड़ा हुनके के पर। फोन केलियै से तऽ कहब। छौड़ा हमरा कहलक जे हमरा कहलक छौड़ो के भरोसा नहि छै जे मोन खराब कहै छै छै तऽ की। घरवला से पूछि ए कऽ गेल छलै। घरवला तऽ तंग भऽ गेल छै हम घरवाला से पूछ के नहि, गेल छली बुढ़बा झूठ बजै कनिया, छै अहाँ की अरे चाहै ई बड़का खबीस है ई हम की ई बजतै चाहै छी जे अशान्त जे छथि से शान्त भऽ जाउत मिल व्यवहार कऽ रहत नैहर सासुर सब जाइ छै आ ओ यदि कहै छै जे मौसाके मोन खराब छै अथी नानाके मोन खराब छै आ नाना लगमे जे गेलै तऽ कोनो जुलुम तऽ नहि, नहि नहि, केलकै एकर तऽ नाना जाउत, हबर नेने के जाथुन। समझ लगतै ने। हँ भेलै समझ आँय? हँ किया ने महासमधि भेलखिन समधि केना नहि भेलखिन से पहिले कहू तऽ ओहि आँय? घर में लालन पालन भेल वएह ने। हमरा नहि अछि आँय? आँय? हम नहि लऽ कऽ जैतियै सुनत हँ जइहथिन लऽ कऽ कान हम समझ घर कर हम मे जाइ छी घरे घर बुझलखिन देखै झगड़ा नहि छियै। करिहथि ल तैयार भऽ जा चल हम लऽ कऽ चलै छियै चल लेकिन 4 दिन रहबै हम ओतऽ आब देखियौ हम देख लेबै की परिस्थिति छै हँ हिन चलै है तऽ हम 4 दिन रहबै 4 गो नुआ धो लै छी